कतऽ छियै? घरेमे? ए, रुकू रुकू, हमहूँ आबि रहल छी। चलि एलियै। नमस्कार। अखन जे लड़का छै एकटा छै, चलू ने तऽ देखै लए। हम अपन पुतहु बियाह लए ने। चलू चलू, साइकिल छेबे करू, चलू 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 चलू, आबू आबू, बैठू। कोना कोना घर छै, कोना कोना छै, कोन कोन गलीमे ढुकाबै छै। हमर बाप बाबू आबै छै, मारि देतै हमरा। हम तऽ कथी पता रे, की कर छी बास मारे? पता तोरे छियै गो। रोज चोरी के सब दिन तो बकलेला के बकलेले रह गेली रो। तोरा मालूम नहीं था? कथी मिलै छै? तोरा देखे में मेजबान समझ रहल छै। कतऽ से आबै छै गो? रो, परसू छिना नहीं गेलियो ओतऽ? कतऽ? जनकपुर। जनकपुर से आबै छै? ओतऽ लड़की देख हम तोरा नहीं कहने रहियै या? हम तऽ हाँ, बिसरिये गेल रही। ओतऽ मेजबान सब एलै कि की केना दुआरि के ओतऽ कोइ कतऽ तू तऽ बाँस के पता तोड़ै भिरल छी। ए, सब दिन बकलेल के बकलेले रहि गेली। अच्छा अच्छा, हम मुँह कान धोबै, तैयारी हेबै चल तब ने। चल, जल्दी चल। या चला गाड़ी में। कनि हैंडसम बनि के जे फेस वाश करा गेली। हाँ, तऽ बुझली, आइ जे पसन्द जे नहि करलको तोरा, बुझि जो की हम हालत कर बुझली ने, एकदम फ्रेश। अरे हाँ। तू अंगना जो, हम आबै छी बाजार से सामान आर ला के। अच्छा। जो अंगना में। बुझलियै कनिया, मर तोरी के ककरो ने देखै छै अंगना में। बोरे। हाँ। कोना छी रे? यहाँ कतऽ गेलो रे? यहाँ कलकत्ता चलि गेल। अरे तोरी के जुलुम कर के चलि गेलै। कलकत्ता हमरा के कतऽ गेलै रे? ओहि दिना सनरे ने हमरा कोट कीन जाइ छै ने, कोट कीनै छलै। पढ़े लिखे में तऽ साढ़े बाइस छी आ कोट की भेलै? ओकरा के देलकै जे मेजबान समय आबि रहल छै आ ओकरा कलकत्ता गेलै रहै? हैं? जब काम पड़लै चलि गेलै। आब तऽ मेजबान बोलाने छियै ने, एहि लए कऽ आब दुइए बापी रहलियै। आब जना कऽ जे जना हेतै, मेजबान के स्वागत करऽ पड़तै। मेजबान सब आबै छै तऽ तू अंगने मे रहबही, हम जाइ छियै ओतऽ दुआरि पर रखै छियै। ले जखन पानि बोलाउ तानि दिअ, हम तब हँ बैठै जखन छियै। बोलाउ तखने आइयो, बुझली? अच्छा। ले लिअ लिअ, एहिना राखू ने। देखै छियै ने समझी बैठल छी दुआरि पर, यहाँ घर एहिना साइकिल लगा। नमस्कार यौ समझी जी। नमस्कार नमस्कार। केना छै? ठीके छै। अहीं बैठू ने। बुआ रे, मेजबान सब में पानि लए के। हे, लिअ लिअ, पैर हाथ धो। ले, राखि दे, राखि दे। समझी हो? हाँ। जखन पानि ना लगबै छी तब ककरो कतऽ छियै? ई गार्ड छियै हम। अहाँ गार्डो राखै छियै? एना ने समझै छियै। अहाँ बहुत महान छी। ले लिअ पैर धो, लिअ, पैर। पानि ई डर देखले। एक गोरा के सबके पानि। लिअ। भए गेल? भए गेल, भए गेल। बरे ई दोनो हटा तऽ। लिअ। यौ लिअ, कहू आब। की कहब, हमरा हमरा रुपया से लड़का देखै लए, अहाँके घरमे लड़का यऽ, केना करबै? हाँ, तऽ हम लड़का देखै लए बोलाने। देखाबू ने तऽ। लड़का कनि तैयारी होइ छै। रुकू, अहाँ सब बैठल रहू, हम बोला के लए कऽ आबै छी। लिअ तऽ, बोला कऽ आनू। अरे सबके हिलल नहि छै, बुझली? हम आबै छी। हाँ। वहाँ हम चलि एलै, बुझली? हम चलि एल छी, बुझली ने? कनि नीकसँ, बेसी नहि बजै, जल्दी तू बजियौ, नहि तऽ हमर जे आइ जे इज्जत बुड़लो तऽ तोरा हमे प्राणसँ मूल तक पहुँचा दियौ। बहुत भीड़सँ बिहा लगा लियै, बुझली ने? बुझली कि नहि बुझलियै तब ने की करबै? ऐसे हमरा नहि पसंद करलक। हाँ। आइ हमही रहबै घरमे कि तोरा भगा देबौ? आगो पाओ से बात छै रे। हाँ। ले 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 देखी, निजाम से याद की। गोर खेले लागे नीचे साथ में नीक से, नीक से। ले भेलै भेलै उधर ले आयो। यहाँ छियै लड़का। यहाँ छियै? हाँ, अहाँ सब बैठियौ ने। लड़का यहाँ छियै। जे पूछना यऽ से कनि फास्ट में पूछू, कनि हमरा बाहर जेनाइ छै, जल्दी पूछू। अहाँ अपन नाम कहू तऽ। हमर नाम भेल डायमंड। ए, नाम से डायमंड तब ने डायमंड कहै छै, एना कथी लए करै छी? अहाँ कते पढ़ल छियै? आइट्रिक मे बैटरी पढ़ल छै। अहाँ सब अहाँमे की की खूबी यऽ कहू तऽ दूटा पॉइंट। हमरामे की की खूबी यऽ? हमे रातिके सुतै छियै, सवेरे उठि जाइ छियै, सवेरे उठि जाइ छियै। हमे दिनमे एकहि दर खाइ छियै। दिनमे के बेर खाइ छियै? हँ। नहि तऽ की भरि दिन खाइते नहि, रहत? नहि, भरि दिन आयौ। केना खेतै यौ? यहाँ पूछू। सीधा खड़ा ई कथी छै यौ? रुकू ने यौ। सॉरी, कनि चलू तऽ अगाडीमा। हँ, भए गेला? हाँ भाइ। आओर किछो पूछना यऽ? नहि नहि, बहुत कुछ। फेर बादमे नहि हमरा नहि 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 नहि, कोनो शिकायत नहि हेतै। शिकायत नहि आना चाही। नहि हेतै यौ। देखो। यौ, ओना की करै छियै? नहि कुछो यौ। कुदुर कुदुर की करै छियै? तऽ हमरा आमने सामने बात करू। लिअ ने, करै छियै आमने सामने। हाँ, तऽ केना लड़का पसिन भेल? हमरा खूब पसिन छै। खूब पसिन? पूरा दिल खोलि कऽ पसिन छै। हाँ, तऽ जे बैठू, वएह पूछै छलियै। ओतबी कहल ओना ओकरा से बात करै छियै, ओकरा से बात करै छियै। लिअ तऽ लिअ, तारीख ठोकू बियाह करै। पहिना तारीख ठोकू आ दहेज के के गप करू? दहेजो गप करबै। की बुझा पड़ै? लिअ तऽ फोके कहू। बेटा दए देब अहाँ सब? लिअ तऽ कहू की लेबै, पूरा दै के तैयार छियै। पूरा? हाँ। दहेज के दाम कनि नीक से हम चौकब, बुझलियै? कनि सरिया के बैठ जाउ। लिअ ने तऽ हम सरियाइए के बेटा के बैठल ओते छी। हम इंटरनेशनल पढ़ाई पढ़ाना छियै, खाइए ने। हाँ। हमर बेटा कथी चलबै छै से कहलक? कथी चलबै छै? से कहाँ कहलक? टेम्पू चलबै छै, इंटरनेशनल टेम्पू देखने छियै? ओ तऽ हम अपन हमर परदादो ने देखने रहै, तऽ हम केना के देखब? तलब छै ओकर कते महीना के खाया? कते? 50 में 2000 कम। ए हमर बुझलियै? हाँ, से बहुत भए गेल। दहेज के बात सुनू। हाँ, कहू तऽ। अहाँके 8 लाख टका, बुझलियै? ए, शांत रहू ने। हाँ हाँ, की करू? 8 लाख टका, एकटा फटफटिया गाड़ी। यौ, मर तोरी छै, की भेलै? अस्थिर रहू ने। मर तोरी के दुइएटा दुइएटा चीजमे अहाँ बेहोश भए गेलियै। कहू कहू। सुनू, 8 लाख टका, एकटा फटफटिया गाड़ी, बुझलियै? बेटाके दूध खाय लए एकटा भैंस चाही, बुझलियै? बुझाइ छै एखन सकैवला नहि छै, की करबै? मंजूर छियै? 2 मिनट दिअ अपन पास। केना करबै? कुछ कम नहि हेतै? फल भेला? हाँ, भए गेलै। लिअ तऽ तारीख तारीख टोकू, क्या कतऽ बियाह राखबै, कहिया की करबै? ए, लिअ ने तऽ पुरी के बोला के हम तारीख करि कऽ अहाँके फोन करि देब। करि देबै ने? हाँ, करि देब। लिअ तऽ। लिअ तऽ, लिअ तऽ, नमस्कार। नमस्कार। लिअ तऽ। अरे वाह, बेटाके तऽ बियाह हमर तय भए गेलै ने यार। एकेटा बेटा छै ने, दहेजो तऽ कड़कड़ाइए के लेलियै यऽ। आँ, आब तऽ हम जाइ छियै 50टा सिटी सवारी करबै आ 20टा बैलगाड़ी करबै आ 2टा टेम्पू करबै आ एकदम धूमधाम से बियाह करबै बेटाके आ डीजे के साथ लए जेबै। हाँ, नमस्कार यौ दर्शक वृंद सब, यदि हमरो आरके कॉमेडी नीक लागैया तऽ लाइक, कमेंट और शेयर जरूर करब। लिअ, धन्यवाद।